साइकिल आ घिनबै छलै कहीं लेत आ चल तो मोटरसाइकिल पर। भैया मैया के मैया मेहमान के या पहिने आनि कऽ दऽ दैतहुँ तऽ हम एते बैसती थोड़े आँय? लेथिन। लिया बैसू। मेहमान उठथिन ने, दाइके तैयारी कऽ देलियै, घरबड़ी हेतै, बिदागरी हेतै, चलथिन ने घरमे चलथिन। जा किया गुमसुम भल छथिन मेहमान? की भेलनि? हे छोड़ू ने। कोनो बात? मेजबान मेजबान करै छी। जा कहलकै मान राति न बियाह दाना। भेलै, राति कते हंसी खुशी रहथिन, आ एखन की भऽ गेलनि बिदागरी कालमे हिनका? कहलकै मान न दाना मैं तेरा मेहमान। मैया के मैया, ई की बाजै छथिन मेहमान? की चलथिन ने, घरबारी हेतै। हमरा मोटरसाइकिल चाही। जब तक हमरा मोटरसाइकिल नहि देब ताबे नहि हम भोजन करब, नहि कोनो विध व्यवहार करब, हँ, आ नहि बिदागरी करब। लऽ जायब अहाँ बेटीके बिदागरी करा कऽ। मेहमान, हिनकर बाबूजी तऽ जते मोटरसाइकिल होय, जे चीज होय, सबके तऽ पैसा गिनती लऽ लेलखिन। एतऽ तक जते कोच पलंगड़ी आबै छै, फर्नीचर के सामान, ओहो लकड़ी के सामान के पाइ लऽ लेलखिन। लेकिन हमर बेटी के शरमजार है तऽ लकड़ियो के चौकी आर जे भेलै से अपन देलियै बाकस उकस बनवा कऽ। देखियौ कतऽ ट्रैक्टर पर कथी लोड केने छियै। साइकिल, साइकिल मंगने छलहुँ, दू चक्का कहने छलहुँ हँ। दू चक्काके मतलब की होइ छै से बुझबो करै छियै? कथी? दू चक्काके मतलब होइ छै मोटरसाइकिल, आ हमरा साइकिल दऽ कऽ ठगै लए चाहै छी? मेहमान, आब आब कतऽसँ देबै? हैं, ई तऽ देखै छथिन जे हमर क्षमता औकात रहै से हिनका देलियै। एना नहि माँ, बस भऽ गेलै बिदागरी के तैयारी? की नहि बिदागरी? गेलो रे रे, घरबारी भेबे नहि कैलो तऽ केना के जे छै से बिदागरी? तऽ या तऽ बैसल छथिन, कहै छथिन जल्दी बिदागरी करी ने, मेहमानो के लेट होय ने, जाय जाय राति भऽ जेतै, एते दूर दू जेतै ने। चक्का मोटरसाइकिल मांगि रहल छौ तखने बिदागरी हेतौ। आब मनाही बहिनोइ आब के। घूर बाउर के बेर में, बिदागरी के बेर में कतऽ से मोटरसाइकिल देबही? तऽ बहिनोइ के मनाही। मेहमान, गे दाय, की भेल? नहि, हमरा अहाँ सब की मतलब उल्लू बुझै छियै, मूर्ख? आँय? एहिमे मूर्ख के कोन बात है? चलू ने बिदागरी नहि कऽ नहि देब। मांगलहुँ अहाँ सबसँ मोटरसाइकिल आ हमरा साइकिल दऽ देलहुँ कि दू चक्का मांगने छलियै ने, ओहूमे दूगो चक्का छै। नहि मेहमान, जते हमसब सकलियै से देली, आब कतऽ से दे? बेटी वाला केतबो दऽ देतै जमाए के, लड़का वाला के तऽ खुश रहतै, तैयो कतौ कमे नहि रहतै। होइ छै। कोनो अच्छा ने तऽ कोनो दै के नुक्स नहि निकालिए औकात देतै। नहि देबै ने, नहि देबै तऽ राखू। देखियौ, राखू, हम नहि नहि राखू, हम जाइ छी। हँ ई कोन- आ जहिया मोटरसाइकिल लऽ कऽ आयब ने तहिया हम हम बिदागरी करा मेहमान देब। देखियौ, कर कुटुम्ब सब घर में बैठल है, सही समाज सब सब देखे है, केना बेइज्जती कैला करै छी अहाँ हमरा? बेइज्जती अहाँ सब करवा रहल छी, अपना आप के बेइज्जती अहाँ करवा हमर रहल छी। घर के स्थिति परिस्थिति देखै छियै ने? आँय, हमर बाबू नहि है कर, नहि माय सुनू, के छोड़ के भागि हमरा गेल। एगो बात कहू ने। हम अकेले सबटा जिम्मेवार बहिन के बियाह के शादी हँ बियाह तऽ के हमरा भार- ओही दिन कहि अच्छा देतौ एक ना। काम, मेहमान आँय, सुनथिन हमर बात, एगो बात सुनथिन। एते मोटरसाइकिल मोटरसाइकिल जिद करै छथिन तऽ हमरा बगले गाँवमे एगो केबाड़ाके दोकान छै, तऽ ओहि केबाड़ावला दोकानमे से एगो मोटरसाइकिल लऽ कऽ आ गाड़ी पर लादि दै छै ने, ठीक करा लेथिन। वाह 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 वाह, बेटी देबै फर्स्ट हैंड आँय, आ मोटरसाइकिल देबै सेकेंड हैंड? नहि भगवान। आँय, बेटियो के कबरे में सानने छी की? मैं तू तऽ आर बूढ़ भऽ गेली तऽ सठिया गेली हन जे बूढ़ हमरा- भेलै, सठिया गेली हन तू। नहि नहि, हमरा देब कि नहि देब से कहू। दाइ गे दाइ रे। मेहमान, इज्जत कम से कम बचाउ, लाज राखू, बेइज्जती नहि करू। हमर इज्जत अहाँके इज्जत भेल, अहाँके इज्जत हमर इज्जत भेल। बस आ अहाँ एके दिन के ज्यादा थोड़ी नहि, है, छओ महीना फेर के कहियो मोहलत एबै दै छी। जेबै तऽ दैते रह आ मोटरसाइकिल। 6 महीना मे जे आ दुरागमन एकाएक करबै जे ओहिमे। कहबै तऽ हम केकरा से लेबै हँ, तऽ पाइ, एकटा कहाँ से एकटा लेबै? काज करू ने, हम आइ ओहिना चलि जाइ छी, बुझलियै? आ कोइ पूछत जे बुच्चीके बिदागरी कबै के, बड़ जोर मोन खराब भऽ गेलै। हँ, एक सप्ताह के बाद जे छै से पाहुन एथिन तऽ बिदागरी करा से कऽ। बात आ नहि, तबे अहाँ- व्यवस्था कऽ के अहाँ राखब। बिदागरी नहि, करा नहि, के लऽ राखू। जाउ नहि आ नहि तकर बाद जे है बाद में मोटरसाइकिल नहि नहि, जाबे मोटरसाइकिल हमरा नहि देब, हँ, हम बिदागरी नहि करायब, बस एकैटा बात। मेहमान, मेहमान, अहाँ रुकू। अरे एने सुन, बाप रे बाप, आब इज्जत मान नहि बचतौ, सबटा इज्जत जे छै पानिमे फेर जेतौ। बियाहल बेटी घरमे रहतै, लोक नीक कहतौ, रास्ता चलऽ देतौ जे की भेलौ रे कैला मंगला तोरा घिनौना बहिनके? घर में केलही बियाह? हम केलियै, हम हम तऽ गेलियै कहै रे। छलियै कि नहि करे, तऽ कहली सुखी संपन्न है, कऽ ले कऽ ले। गेलही रह देखे ला, आँखि रहो कि कथी रहो, बटम एको रहो। रत्ती इज्जत प्रतिष्ठा के ख्याल करै हो? एना कर। जब आइ बियाह के दिन में एते करै हो तऽ बियाह के बाद की रे करतौ पूरा सब जिंदगी बात भरि? छोड़, देखी गो केकरो से पैसे आ नहि तऽ कोनो जे छै मोटरसाइकिल अगर कोनो दोकान वाला के देतै एक दिन में? के देतै अभी के दिन में? केकरो बैंक रुपया धाल रहे घर जो में? देखी गो, बाप रे बाप। मेहमान, हे बैठथी। आ बैठब कथी? छोड़ू ने हमरा, हम हमरा इज्जत प्रतिष्ठा नहि अछि, हम बड़ खराब लोक छी, तऽ हम जाइ छी। आँय? मेहमान बैठथी। गेलै हन हमर बेटा एगो जोगाड़ कर, अगर पैसा हेतै तऽ पैसे, नहि तऽ गाड़ी हेतै तऽ गाड़िए, कोनो व्यवस्था कऽ के आबै छै आ हमहूँ देख रहल छी। एते बैठथिन, एतऽसँ नहि घसकथिन कहूँ। दुनू फरके पर। जाइ छी। छियै देख की कथी देखे घरे पर जाइ छलहुँ घर पर हाँ, घर हमरा पर, घर पर हाँ। कथी लए एते शरीफ से बजै छै अहाँ हाँ। जकर जवाबे नहि है तऽ शरीफ कथी नहि लए छियै तऽ हम बदमाश छियै हैं? गाम मे 5000 रुपया के 5 महीना भऽ गेलै अच्छा एगो चीज कहत हाँ, दूगो चीज एना कहू। जे बजै छथिन दूगो चीज कहबे करबन केना नहि कहू। कहबन रोज रोज खोजथिन तऽ पैसा लऽ कऽ दऽ देबन परसू अखिन बेटाके पठेलखिन काल्हिो अपने गेल रहथिन तऽ कहलियनि जे 2 महीनामे पैसा लऽ कऽ देबन अभी हमरा पास पैसा अहाँ नहि छै ओना सुनै वाला नहि छियै तखन रोज रोज खोजथिन तऽ पैसा लऽ कऽ रास्ता पेरा अखन रोके के काला बिल्ली जकाँ हम ई जे घरे पर अथी जाइ छलहुँ। केलखिन रास्ता कटलखिन से नहि काम केलखिन अहाँ ओना नहि देबला आदमी छियै जब तक रोज तगेदा नहि करब अहाँ नहि देबै ककर खा लेलियै हम ककर पचा लेलियै हमर पचन छी अखन क्या महीना से डेली आइ दै छी काल्हि दै छी सुबह दै अहाँ सुनू ने अहाँ जे लोक के लै छियै आ टाइम लागि जाइ है तकर मतलब की की कहै छियै जे पचा लेलकै अहाँ पचा लै छियै लोक के हम लोक के लेने से अहाँके मालूम हम लोक के लेबै हम लोक के दै छियै पैसा हम लोक के पैसा दै छियै। केहन महाराजा भऽ गेल महाराजा नहि देखी, अपना सब रहै महाराजा। भेल किरण बाटे ए, दम गेल तकर लाउ ना पैसा, लाउ कथी जल्दी। पैसा नहीं है पैसा नहीं है पैसा केना कोन पैसा? पैसा केना कोन देतै? पैसा कोन पैसा? कोन पैसा हां कोन आहा, पैसा कोन पैसा? कहै जे मुँह खाय आँखि लऽ जाइ है, लाज नहि होइ है? लाज तऽ अहाँके हैं? नहि होय 100 रुपया पाइ- के डूब के मरि जाउ लाज तऽ अहाँके नहि होय बेशरम लोक तऽ अहाँ छी जे रास्ता है, पर लोक के बेशरम टोकै छी। कहेगा, और आ, कहे के निर्लज्ज बेशरम पति अहाँके नहि निर्लज्ज अबर पैसा लऽ कऽ अखन बदनाम करे। बेशरम रहितन ई तऽ लाज खराब नहि होय हो है खराब खराब मर्द है तू छ हैं? खराब मर्द तो लऽ तू ले छ। ले बेर में दे बेर में हम जानबे नहि करी, जानबे नहि करी। जानबे तेरा कभी तो पाइ लऽ कऽ चुपचाप देतौ, हमरा पैसा निर्लज्ज दऽ के अहाँके अखन हम- नहि देबो पैसा की करबै नहि देबो देबो, पैसा, नहि कथी देबो। करबै? नहि देबो नहि केना देबो देबहो? पैसा। हाँ, हैं? नहि देबो नहीं देबहो। नहि देबो एहन से तऽ हमरा मुँह पर छौ जे सीधा नहि आंगुल देबो से घी पैसा। निकले है ना ए, तऽ टेढ़ करे पड़े है तऽ हमरा टेढ़ करऽ पड़ै छै तेहन काज हमरा अंगना दोबारा एबो नहि करब सोहो ओ, बुझि लियौ दोबारा अहाँ अच्छा टोकबो से नहि तऽ हम करब। काल्हि उसल लै छियै हाँ। तोरा चुटकी अच्छा, काल्हि एक आबै चुटकी छियै यौ बौआ यौ अहीं घर पर जाइ छलहुँ की भेल काकी बड़ा घर पर आयल जाइ छी की कहूँ इज्जत वाला बात छै कनि इज्जत बचा लिअ बौआ जा अहाँके तऽ राति बराती आयल छल बेटी के यै हाँ बेटी 10 के होइ छै बौआ अहूँके बहिने लागत कहलहुँ कि देखियौ सब बिहार भेलै नीके सुखे जे गछल रहै सबटा देलियै हुनका हाँ। आ बिदागरी काल हमर जमाय एहन करा देलखिन हन कहै छथिन जब तक हमरा मोटरसाइकिल नहि देबै तब तक हम बेटीके बिदागरी जा नहि तऽ करब बात तऽ भेलै साइकिल के ना हमरा पता साइकिल- रहै गे माय गे माय गे देलियै पंडाल लग देखियौ गो आब ओ साइकिलो देलियै से तऽ रातिमे हम लकड़ी देखलियै, के साइकिल सामान खरीदर आरके छल, हाँ। सबटा पैसा गिना लेलक समधिया तैयो हम देलियै लेकिन नहि मान कहलहुँ कि बौआ मोटरसाइकिल यऽ अहाँके तऽ दऽ दिअ ने हमरा आ देखियौ, हम धीरे धीरे पैसा दऽ देब मोटरसाइकिल तऽ हमरा हेबे नहि है बुझलियै हाँ। आ पैसा कौड़ी रही तऽ चलाइयो दीती खरीद अभी तऽ ओना टटका में 50,000 दिअ ने हम अहाँके दऽ देब 50,000 के जो 20-25 हजार तऽ हमरा लग होबे नहि करत धुर आ एकाएक टोकै छै ओना ककरो लग थोड़ी रहै है धुर जाओ ओते समयो नहि अहाँ केहन छियै वक्त पर नहि काम चलेबै तऽ नहि ये चलैती नहि गाँव घर के बेटी है तऽ जाबे देतै नहि ताबे तऽ हम एहिठामसँ टस समस नहि हेबै। कते नौटंकी केने छी नीक लगैए कहिनो अहाँके आँय जे दिअके छलै सब सबकिछु तऽ भेटबे करलै अहाँके एकटा गाड़ी लए आँय आब हमरा हिसाबसँ गाड़ी नहि लिती तऽ ठीके छलैए की करबै गाड़ी लऽ के सम्हारोमे नहि आयत अहाँके नहि अहाँके हम सम्हारि लेबै आ गाड़ी हमरा नहि सम्हारल हेतै ओ तऽ गाड़ी नहि नहि हमरा पढ़बै छी अहाँ अहाँ मौगी छी तऽ अहाँ बेसी बुझै छियै गाड़ी में अहाँ नारी में मर्दाबा अहाँके छियै फर्क कम नहि बुझै छियै बुझाइया गाड़ी में नारी में आसमान धरती के फर्क होइ छै किछो फरक नहि होइ छै हँ चलबऽ वाला के कोनो नहि रहै सुनू छै ने। नारी रहै या गाड़ी हमरा रहै माय सकारबे कलकै यऽ भैया कहलक ने जे मतलब दैये देत अहाँके सकार लेलकै तऽ एकेटा हम बहिन छी तऽ नहि देतै एहन थोड़ी एकेटा बात के बार बार अहाँ सब किया बजै छी तऽ अहूँ आँय नहि देबै एते नहि देबै बेरा- तऽ सुनू ने हम कहै छी कि गाड़ी जहिया लऽ कऽ अथी ने तहिया हम बिदागिरी करा कऽ लऽ जायब ई कोनो बात आँय, नहि एहि भेलै बार बार जे छै से अबै छी कहै लए एकेटा बात जब हम कहि देलहुँ कि आब जाबे गाड़ी लेब नहि ताबे एहिठामसँ बिदागरी नहि हेतै देखियौ अहाँ हमर घरवाला भेली तऽ घरवालीके नाते अहाँके हम अकेलेमे समझाबै अखन किछु एलियै। नहि छी जाबे गाड़ी नहि भेटत ताबे किछु नहि छी बुझि लियौ एहनो कोनो बात भेलै हमरा गाड़ी चाही तऽ चाही साइकिल दऽ कऽ ठगै छी हमरा साइकिल वाला बड़ बुझै छी हम तो गेली माय की जाने गेली की करतै नौटंकी तऽ कहिए के धऽ देलकै चढ़बो करब तऽ मोटरसाइकिल पर कि साइकिल पर मोटरसाइकिल पर। जबरदस्ती बात छै पैसा लै छै। सुनू ने ये चाची। की की भेल बौआ? कहली कि मन आयल छी, बहिनके बिदागरी भऽ गेल? बिदागरी की होतै, बिदागरीये चलते तऽ बुझी एकदम ठंडा घर में बेसाने में महनमा। कथी ला की भऽ गेलै? राति में देखियौ नीके नीके बियाह भेलै, सब कुछ भेलै, आब बिदागरी के समय एलै तऽ रूसल फूलल है, कहै कि एकटा मोटरसाइकिल दै लए। आब बतैयौ कतऽ से मोटरसाइकिल हम दियै? एकाएक जे लोक कहतै मोटरसाइकिल दै लए। हँ आइयौ एक तऽ देखै छियै, सुनू कहक नहि चाही, लेकिन बूढ़ अनलियै हन उठा कऽ, की कहै छै बहिनोइ से कहू पहिले, ओकरा मुँहमे दाँतो नहि छै, पेटमे आँत नहि छै, कहै छै दियामे तेल नहि छै, आ से बुढ़वा मोटरसाइकिल चलेतै सम्हरतै? उहे ने कहै छी, जते नौतिहार ई सब जते नौता पिहानी सब पड़लै तऽ सब दूल्हाके बाबूके दऽ देलियै, यानी बाबूजीके दऽ देलियै, ओकर बाबूके। अच्छा, विदाइ तिदाइ। विदाइ तिदाइ दऽ देलियै, जते डाला सब होइ है से। आ से बुझियौ आब हमरा पूरा हाथ खाली भऽ गेलै, एकाएक धर गिरा देने कि जब तक मोटरसाइकिल नहि देब तब तक हम विदागरी तऽ कऽ के कहियो नहि लऽ ने जायब। दुरागमनमे दऽ देब। कहै छियै बाते नहि मानै है। ओकरा कहियो जे हमरा चला कऽ देखा दिअ पहिले, आ तहन हमरा मोटरसाइकिल अहाँके देब। सुन ने, है तऽ 30 बुझलियै? 40 हजार रुपया हमरा चला दिअ बौआ, फेर हम बियाह के 1-2 महीना बाद हम सधा देब धीरे धीरे, नहि होतै तऽ किस्तो पर निकालि देबै। आब की करब, केनाहितो इज्जत बचाबे के अरे है ने। सुनू ने, अहाँके एहन बात कहै छी, हमरा रहैत तऽ हम जरूर दैती, बुझलियै? ओ बोरा नहि छै ओकर जे हम लेने छियै 25,000 रुपैआ, से 10 दिन नहि लेला भेलै हन, आ हमरा दिमाग चटने है पाइ लए, रस्ता पेड़ा हरदम। जेना अहाँ एखन छलै तऽ कते विपत पड़लै तऽ कहली कि नहि कहली? आ तेना तऽ हमरो काम रहए, लेलियै। हमरा से 100 बेर लेलकै, कहियो नहि टोकलियै, हमरा पर एखनो लड़ाइ केलक। की कहै छी से कहू, रहैत तऽ जरूर दैती लऽ कऽ, बुझलियै? ककरो जानो पहचान है कोनो पैसा नहि वाला बौआ सब? नहि है, अभी हमर अपन अपने स्थिति खराब है। बुढ़वा अनोहन बढ़े उठा के, बुढ़वा गाड़ी चलेते अनसुहात की बात कहै करै छै छी, से कहू ने कत पहिले। इज्जत प्रतिष्ठा के आँय? ख्याल अहूँ है। सब देख कऽ बियाह करती अभी नहि देखियौ बुढ़वा ने- के ला उठा कऽ अनली से कहू पहिले। अब हम की जान, हमर माय के गलती है, माय के हम बहिन के कहलियै। छै आ बुढ़वा के अन छै, बुढ़वा बूढ़ में घिरारी करै छै। कहलकै जे टांग में तेल लेलहुँ सलगा ले, आ बूढ़ में बहू केलहुँ अनका ले, तकर बोर पिन्है के शौक छलै ताहि चलू दुआरे की पेन्हलकै करबै, हन। जाइ छै बुझलियै? दोसर कोई के देखेला गाँव घर कहियो में। के जाउ, हमरा पास नहि आबू। हे सुनू ने, अहीँके घर पर जाइ छलहुँ, हमरा इज्जत वाला सवाल छै, हमरा इज्जत बचा लिअ। कथी भेल जे इज्जत वाला? की कहूँ, राति तऽ नीक नीक हमरा बेटीके शुभ शुभ बियाह भेल। आब तऽ बिदाई भऽ चलि गेल ने। लेकिन बिदागरी कहाँ भेल हन? बिदागरी भऽ जाइत रहए तब तऽ हमरा बुझियौ टेंशने खतम भऽ जाइत रहए। हमर जमाए एहन कऽ जे छै से हट्ठा बजर गिरा देलकै हन, जब तक हमरा अहाँ मोटरसाइकिल नहि देबै तब तक जे छै से हम बिदागरिए नहि करब। ई बताओ, कहावत में नहीं है कि बेटी जन्मावे के शौक रहे आ तिलक गने में अरे फट लगे। ई बात नहि कहियौ, जे हमरा ओकाइत जे रहै ओकाइत छलै। सब देली। देखियौ लकड़ी के जे सामान सब रहै सब हमर समधी टोटल पैसा गिना लेलकै, लेकिन हम एतऽ तक भेलै जे बेटी के जे सारा साँठ राज के होइ छै सबटा हम देलियै हन। तऽ गछलिए तब ने एखन ओ नहि टांग गछलियै केने है। नहि नहि गछल जबरदस्ती है। नहि गछलियै यौ। तऽ नहि बात गछलियै तऽ अहाँ जानू। सुनू, कहै- अहाँके यौ मोटरसाइकिल आर तऽ हमरा चला दिअ ने, हम पाइ अहाँके दऽ मतलब देब। मोटरसाइकिल हम इमरजेंसी खोलने छियै मोटरसाइकिल के की घर में रखने मोटरसाइकिल तऽ नहि यऽ तऽ 50,000 रुपैआ एहनो दिअ कहीं ने। भेलै हन जेब में लऽ कऽ चल 50,000 रुपैआ कहाँ से पैसा देलक हन? केना अहाँ आँय? समाज दू बेटी चारि के सए, पाँच भलाई सए रुपैआ करबै तब ने आँय? लोक। केना आँय? समाज के लोक छै, समाज के केना भलाई करबै? केना जा। अहाँ बोलै छी नुनगर सनक बात? की भेला हो? अरे कालू, कहलियौ कने हमर इज्जत बचा ले, लाज रख ले, हम बुझलिही? बुझै छियै तोहर परेशानी हेतौ। तोहर मम्मी मिलल रहै हमरा, बुझल? हाँ। तऽ कहै छलै एना एना बात। बोलऽ तऽ की तू कहला चाहै छ? उहे कहलियौ कि तोरा पास तऽ गाड़ी नहि हो, तोर पितिया वाला जे गाड़ी हो सेकेंड हैंड, तब तक उहे हमरा दऽ दे, आगे पीछे पैसा तोरा दैत रहबो, सधबैत से रहबो। तऽ हमरा चाचा के है। हाँ तऽ दे ने, केनाहितो लाज खाली रख ले, केनाहितो हमरा बहिन के बिदागरी करा देबे, मेहमानवा हमरा दरवाजा पर से चलि जाए, हाँ। उहे टेंशन हटि जाए, तकर बाद धीरे धीरे पाइ पाइ के हम सधा देबो। देखा, गाँव घर के इज्जत है, बुझा हमरो इज्जत है। हाँ चल दियाबै छियै, कहबे बाद बाद में दऽ देबहक ने? बाद में की, जते पाइ ओकर दाम लगतै ने गाड़ी के, हाँ। हम दाम दऽ देबो ओकर। चल चल। जबरदस्ती के बात कहत पाइ। आइये कनिया ये, अहीँके घर पर जाइ छलहुँ। हमरा घर पर? हमरा घर पर कतला जाइ छलखिन? कहलहुँ कि जे इज्जत के बात सवाल छै कि इज्जत बचा लिअ, अहूँके तऽ नहि देलक। हमरा बेटीके देखियौ राति कते नीक नीक शादी भेलै, आ हमर जमे तेना करा देलकै हन जे एगो मोटरसाइकिल दिअ तखने हम बिदागरी करब। सुनत, आयल छलन मंगला बौआ, बुझलखिन? हाँ। हमरा भेंट भेलखिन आ कहलखिन हँ जे पैसा दिअ लऽ कऽ। हम कतऽसँ पैसा दियन से पहिले, हमरा पास तऽ पैसा छै नहि, आ दोसर कहत जमाए एहन बुढ़वा उठा कऽ अनलखिन हँ, ओकरा ओ गाड़ी सम्हरतै जे गाड़ी लए ओ जिद केने छै? आब ओकरा से पहिले गाड़ी कहत ने। चलबाबे नहि आँय? चलबाबे अरा देलखिन हन तऽ आब ई नहि कहियौ। तऽ लऽ कऽ जमाए बेचतै जे छै- गाड़ी लऽ कऽ बेचतै से कहत तऽ पहिले हमरा जमाए के बुढ़वा नहि एजेंसी कहियौ। खोलतै गाड़ी लऽ हमरा कऽ? बेटी के लेल तऽ वएह जे छै से कहै छै भला हो बड़ा पति देवता हो, देवता बुढ़वा छी। दमाद केना नहि कहबै से कहत, बेटी केहन छन, केहन जमाए उठा कऽ अनलखिन। आइ भिख मंगिया लोक करै छै, लेकिन दुल्हा दुल्हिन के जोड़ी रहै छै कि ने तखन आ ओहिमे केहन बात छै से पहिले कहू रिश्ता खोजला तऽ खोजबे नहि केलियै आब अहाँ की बाजि तऽ रहल भीड़ से रहतथिन तब ने से सब बात छोड़ू की ओते हमरा समय नहि अपने छै बड़ा बात कहला के पैसा ला दुनिया के कहलहुँ एक नहि हजार हैत तऽ- पैसा कतऽ से लऽ कऽ दियन से कहलहुँ कहत नहि पहिले हैत तऽ 50,000 रुपैआ अरे हमरा बोरा बेइज्जती केला के पैसा ला कहलियै ना मंगला बुआ के पुछतुन ग बुझलखिन बुढ़वा जमे उठा कर लठा बुढ़वा ई तऽ जमे आओर लगै छै ना, अनहोनी दै छै। अपना गाड़ी कोखिमे चलबै बेटी- छल अपना साइकिल अपना मांगते बेटी- एगो बात तो हमरा बेटी छै अपना बेटी है तऽ बड़का अथी करबै। हां बेटी छै तऽ होशियार इंजीनियर करबै उठा कऽ लगैए अब ई सब दिअ वला नहि अछि हमरा गाड़ी। हँ, अब हमरा जाइए पड़त। हे हे, मोर एहिठाम राखि दै छी, हम जाइ छी, बुझलियै ने? आ बुझि गेलहुँ अहाँ सब हमरा ठकि रहल छी। एते डरामा करना जरूरी है? गेल तऽ छै व्यवस्था मे। डरामा तऽ अहाँ सब कऽ रहल छी। व्यवस्था में गेल हैं? छै नहि व्यवस्था में किया कैले छी से नहि बुझाइया हमरा। मेहमान किया बार बार देखी ने मोर उतारि कऽ राखि दै छथिन आँय? भऽ गेल छै। नहि अछि व्यवस्था होइए तऽ कहि दिअ जे मेहमान जाउ। हँ, मेहमान, हम ई नहि कहै छियनि जे हिनका हम नहि देबनि एके बेर मोटरसाइकिल। दुरागमन में जे छै ने हमरा गाड़ी देब, हम कनिया के लऽ कऽ जायब। दुरागमन में नहि तब बात ओहि समय मानथिन तऽ आरो चलाबे चौठारी वाला दिन रहब। अपना बेटा के लऽ कऽ भार भेजबै। हँ। बस ओहि दिन आके करै छै दू चारि ओहि दिन दऽ देबै ने? हँ। हँ, तऽ चौठारी के एक साइड में जे छै ने भार जे पठेबै तऽ हमरा कनियो के ओहिपर बैठा देबै। हँ, आ भेज देबै। हम अखन जाइ छी। हँ, सुनू ने, सुनू ने। एना नहि बोलथिन, ई केहन अथी होइ छै? लोक की कहतै? सब सुनतै तऽ। मतलब एते देर से कहि रहल छियै, से बात नहि बुझै छियै? आँय, तंग केने छी हमरा। ले आइया। ओ मोटरसाइकिल आ घिनबै छलै, कही लेत आ चढ़ तो मोटरसाइकिल पर। मैया के मैया, मेहमान या कते पहिने आनि कऽ दऽ दैतहुँ तऽ हम एते बैसती थोड़े? आँय? लेथिन। लिया, बैसू। खेत भरना देलू? लेलियै हन कर्जा उठा के। बौआ, केकरा से लेलही? अरे उहे कलुआ नहीं है? हाँ। ओकरे चाचा से लेलियै हन। बाप इहो रे तऽ बाप, कर्जे ओ ने तऽ भेलै तेहन सब छै जे चक्रवृद्धि लेतै ओकरा, जे छै सूद के सूद तकर सूद लै छै जोड़ कऽ, लेकिन आखिर खैर की उ सब करबै? छोड़, पहले बिदागरी करते कर बाद में सोचे। लिअ। चक्रवृद्धि देखे कि पाँच वृद्धि देखे। गैमे हे, हमरा ठकै छी? है, ई पुरान गाड़ी दऽ कऽ जे छै हमरा मनके बहलबै छी अहाँ सब। देखू, धरफड़ में इहो हम दऽ देलियै, आब हमरा बस के बात नहीं है, बुझलियै ने? पुरान नहीं है, एके महीना भेलै हन। ट्रैक्टर दऽ देत अहाँके लोग। नहि छै पुरान मेहमान। एके महीना के छै। एक महीना मात्र, एक कादो खिचवा के दिन है, पानी बुनी के, तै दुआरे एते बुझियौ अथी भऽ गेलै हन, पुरान लगैया।